हम जाइ छी खूब कम कहै लए। पैसा से होसे जाइ नहीं छी कहै लए, दोसर सुनलहुँ के जाय तखनो, कहला आँय? हमरा अहाँ किया कहलहुँ ई बात हम झूठे कुछो सब कहलहुँ ना किया घरमे कहब? किया करबै से किया कर खेत पटबै छलै की भेलै नहि भेलै जाइ छियै देखै लए सुनत सुनत की की भेल अरे हिनके खोजै छलियन कथी लए अहाँ कहै छलियै बुझलखिन खोजै छलियन एहि दुआरे जे देखथुन जेहने अपन बेटी ओहने दोसर घरसँ जे बेटी अबै छै सेहो ओहो अपने बेटी होइ छै बुझलखिन हँ तऽ अपना पुतोहुके जे ई मारै पीटै छथिन दहेज लए कनियाके कहाँ दिन 50,000 रुपैआ रहि गेल छनि अच्छा की दहेज कहै लए चाहै छै से बोलू 50,000 बढ़ि गेल छै ओहिमे अहाँ की देल करियै से बोलू तऽ पहिले। हमरा दालि नहि किछु गलैए लेकिन जे गाँव घरके संस्कारहीन करै छथिन दहेजक रुपैआ लए जे मारै छथिन से दहेजक कानून नहि पता छनि हिनका जे कतेक बड़का जुल्म होइ छै से आँय? अरे ओहि कानून चलते हमरा- सुनत ओहि चलते लोक जेलो जाइ छै तऽ जखन पकड़ि कऽ लऽ जेतनि दुनू प्राणीके तखन बुझथिन आ सर समाजक लोक तब जेतै साथ दै लए अभी जे बुझा रहल छियनि तऽ नहि बुझथिन से कहत पहिले मतलब घुमा फिरा कऽ हमरा की कहै लए चाहै छै से नहि हमरा कहू जे हम पुतोहके मार पीट से कहै लए चाहै छै अहाँ तऽ ने की कहलियै सुनलखिन पुतोह- नहि हँ तऽ बुझलियै तऽ 50 रुपया तऽ नहि हम किछु कहियै ओकरा अरे तऽ ओकरा नहि तेल किछु लगबियै ससारियै गत्तर के तऽ आब हिनका- तेल लगा के गत्तर के ससारे बढ़िआँ से ओकरा ठोकबै सुनत तेल लगा कऽ ससारथिन तऽ बुझलियै? एक समय मे हिनको तेल लगा कऽ ससारता एते टा के जुलुम ढाहथिन तऽ लोक के नीक लागतै गाँव घर के संस्कारहीन आ ई मारै सुनू, छथिन सुनत आ ई मारै छथिन काल्हि दोसर मारतै परसू हमहूँ सिखबै हमहूँ मारबै तऽ एहि सबसँ संस्कारहीन होइ छै गाँव घर के ने से पहिले ओ, कहब अहाँ पंचैतिया भऽ गेलै पंचैती के भऽ पंचायती गेलियै ई कोन भेलै पंचायती आँय? करे के बात सुनू ने अहाँके पंचायती तऽ भऽ दया गेलै लगा ने आँय? तऽ अहाँ दऽ तऽ दिअ 50 टका हम किया दऽ देब नहि नहि दऽ ने दिअ हम किया दऽ तऽ देब फेर अहाँ बाजब आँय? किया किया कोन नहि बाजब कोन मुँह से मारबै बजबै तऽ नहि अहाँ? बाजब एहन कतौ भेलै एहन बात नहि बाजू, हमरा घरमे किछु होइ छै अहाँ की हमरा मतलब घरमे टांग किया किछो अरबै छी होइया घरमे करबै तऽ लोक कहत नहि नहि कनिया मनिया चोरा गेलक कऽ हम करै छियै कि बर्दाश्त छिपा केने कऽ करै छियै छियै चोरा कनिया कऽ मनिया छिपा छियै कऽ आ हिनको बर्दाश्त लोक करै छनि एहि छोड़ि कऽ जे कनि गाम के नहि, लोक देखै छथिन अहाँके शर्म बुजुर्ग लोक छथिन ताहि दुआरे दऽ तऽ बुजुर्ग दियौ छथिन अहाँ ताहि शर्म दुआरे होइया तऽ अहीं दऽ ने दियौ हम किया दऽ देबै दऽ दियौ, सगा फेर किया भऽ बजबै? जायत नहि किया नहि बजबै, बाजब बाजब किया किया बजबै? नहि किया बजबै? जबरदस्ती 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 हमरा अपन टेटर निहारबे नहि करत दोसर के ई बार जे है से अथी भऽ गेल शरीफ भऽ गेल शरीफ रहब ना एहि सन के चिकुता अपने डेली घर में जे है से अहाँके होइ है डेली हम जाइ छी खूब कम कहै पैसा से होसे जाइ छी कहै दोसर के जाय कहला हमरा अहाँ किया कहलहुँ ई बात हम कुछो कहलहुँ ना घरमे किया करबै से किया करबै किया हम अपन मारबै से? नचबे करब आँय? तऽ ओहिसँ की मतलब ओ अहाँके? तऽ नाचू ना पेंट खोल ले नाचू पूरा न नाचू ना भाषण एहन बात करै नहि बाजब छै, हमरा किया ना बाजब पहिले- उंगली नीचा कऽ के बाजल करू से कहि दै छी पहिले ए, बुझलियै अंगुली जे है ने अंगुली अहाँ देखै छी हम ढो ढो नहि करू बुढ़वा हमरा कते लग। बजेलक हमरा जे खोखी उठि गेलै बजे अहाँ- खसौना बुढ़वा हेतै से ई काल छियै गाम के बुझाइया तखन मारबे एक चूर अहाँ पागल कहि देतौ अहाँ समझै छी मार भात मांगै लए जे हमरा दिअ एक साथ हैं? गेलै हँ दरवाजा पर लाज नहि, नहि होय दिअ। अखन बेटा के दहेज मिलल तऽ पैसा वाला लोक भऽ गेलै बड़ घर अहाँ पर काबिल फोन छी। अहाँ नहि, कान चुप पर चुपचाप बीड़ी। जे से देखू बेसी भाषण नहि करू भाषण करे खाली कथी बुझलियै? भाषण नहि करू बड़ माया लागत लाउ ने जाइ छी ओकरा बाप के फोन पर कहै बाप का कहियो कथो की कऽ लेतै जखन ए, की कऽ लेतै की करतौ किछु नहि जेल करतै पठेतौ जेल किछु नहि करतै देखिया के अहाँ हमरा भचर भचर नहि बाजू भचर भचर जा नहि जाओ करू अपन टेटर निघार जा जा जा, आंगना दै छी मरत मंगला है निर्लज।